मिथिलावासी, अहाँ सबके देखाबै छी जे गाँवमे कोनो भी चीजके हिस्सादारी केना लेल जाइ छै, केना बाँटल जाइ छै। तऽ अहाँ सबके साक्षात देखा रहल छी। तऽ ई देखियौ, एहि ब्लॉगमे आगाँ नहि जायब कतहु, कतहु स्लिप नहि करब। अखन देखियौ गाँवमे केना बँटवारा करै छै। दू कुल्हड़ि मारलकै नहि आ आधा आधाके बँटवारा भऽ गेलै। देखियौ, इएह छै गाँवके रीति रिवाज। देखियौ मिथिलावासी, एहि छौड़ाके कोनो काज नहि मिलत, बस सब किछु केला पर आयत, दू कोदारि मारि देत या दू कुल्हड़ि मारि देत, कहत हम ओहिमे आधाके अथी भऽ गेलियौ। तऽ सएह बात अखन भऽ रहल अइ। देख सकै छियै, आधा आधा बँटि रहल अइ। तऽ गाँवमे इएह दुआरे कहै छै, मिथिला आओर मिथिलाञ्चल आओर मिथिलाके वासी प्रेम भाव स्वभाव सब किछुके साथ आओर साथ साथ इहो चीजके साथ। सबसँ बड़का बात छै ई कि बँटवाराके देख सकै छियै, दू जगह कुरी लागल छै आओर एक आदमी हैया छथि आओर जे एकर फाइनेंसर छलथि हे से हैया छथि। एहि प्रकारके ई फाइनेंसर छलथि हे। बस सब काज धाज केलाके बाद, बेचारा थकलाके बाद कहलकै ओकरा दू कोदा कुल्हड़ि मारऽके लेल, तऽ दू कुल्हड़ि मारऽके चक्करमे देखियौ आधा आधाके हिस्सादारी भऽ गेलै। गाँवमे इएह चीजके छै। यदि ई अहाँ सबके ब्लॉग नीक लागल हुए तऽ दबाके शेयर करू एहन एहन वीडियोके, आर एहन एहन आदमीके सपोर्ट कयल जेतै। कहू, कोनो भी चीजमे हिस्सादारी आधा लऽ लै छै, सपोर्ट नहि करऽके चाही एहन एहन आदमीके। देख सकै छियै, देखियौ कि रे बेलवा कही की छै। तऽ एहि वीडियोके दबा कऽ शेयर करू आ जब पहिला बेर देख रहल छी तऽ पेजके फॉलो करू, हमर यूट्यूब चैनलके साथे साथ सब्सक्राइब सेहो कऽ लेब। तऽ चलिए, तऽ हम अपन ब्लॉग एंड करै छी आओर भऽ सकैए तऽ अखन बँटवारा भेलाके बाद जे आधा आधा के की लेतै, ओहो देखायब अहाँके इएह ब्लॉग। पुकार जी अखन अहाँके उम्हरसँ आबि गेलथि आओर ई मुखिया छै आओर मुखिया भेलाके बाद एहि दुनू चीजके बँटवारा करता भैया। बँटवारा करऽ के लेल आओर एतऽ बातके फाइनल करऽ के लेल, हिस्सादारीके फाइनल करऽ के लेल पुकार जी एतऽ पहुँच चुकलथि। आओर पुकार एतबे नहि, खाना बनबऽ के मास्टर आदमी छथि ई पुकार जी। मिठाइसँ लऽ कऽ आओर भोज भातमे कोनो भी एहन प्रकारके चाही तऽ पुकार जीसँ जरूर सम्पर्क करब। आओर पुकार जी एहि चीजके अखन फैसला करता। देखियौ, इएह छौड़ा बँटैया, एहि चीजके फैसला करता। निर्मल से पूछ। बता, निर्मल कोन लेली तू? अच्छा, ई लेलकै निर्मल। एहि कात के भऽ गेलै निर्मल के, ई भऽ गेल अहाँके देख सकै छी जे झाड़ू मारि रहल अइ तकर, आ एक कात के पूरी भऽ गेल हैया अकर। देख सकै छियै, बैठ के एकदम बैसल अइ। की मुकेश जी, एकरा बटलियै? किम्हर के लेलियै अहाँ, कहियौ? साइड के वाला लेलियै, दूसरी लगा देलियै। अच्छा। हाँ, निर्मल जी कहलखिन हँ से ई वाला लऽ लिअ, दुनू में से कोन लेब से लऽ लिअ। अहाँ विशेष ज्यादा लऽ लेलियै। ज्यादा कहाँ छै यौ? ज्यादा नहि बुझाइया।